अभी तक नहि बट रहलियै। अभी तक अंगने बहारै छियै? भऽ गेल छै बस। भऽ गेल छै बस। एक भिनसर उठलियै से अभी अंगने बहारै छियै। आँय, आ बाबू जे दहेज कहने छलै लऽ कऽ आबै, दहेजवला पैसा, से की भेलै? बाबूजी कहलकै नहि भेलै अभी पैसाके जोगाड़। अभी पैसाके जोगाड़ नहि भेलै? हँ। तऽ हम कथी करियै एतऽ? हम की करियै? ढोल बजबियै? आँय, हूँ, की करियै हम? हम से पूछै छी अहाँसँ। केना करि कऽ पैसा देतै? घरमे खाइ लए अपने नहि जुड़े है तऽ केना पैसा देतै? घरमे खाइ लए नहि जुड़े है अपने नहि, तऽ तकर हमर रिक्स लेने छियै हम? हम खाइ लए दऽ अबियै उठा कऽ? आँय, भिखमंगाके जखन नहि रहै औकाति तऽ कथी लए हमरा घरमे बियाह लग बेटीके नहि ने बियाहती है? आँय, से पहिले कहू। ई सुकुर सुकुर केने नहि बने वाला है। बहुत अहाँके समझा बुझा देली जे की कहै छै, बापके कहियो पैसा दै लए, लेकिन अहाँ बात नहि मानै छै। लातक देवता बात से नहि मानै छै। नहि बुझबै ना जब तक इलाज नहि होत तब तक। आँय, पहिले कहू बाबूजीके ने। फोन करलियै, बाबूजी कानि कानि कऽ कहै जे पैसाके जोगाड़ नहि भेलैए आओर छोटकीके शादी उदी करबै, केना करि कऽ करियै? हमरे कहै रहै उल्टे जे कुछ पैसा उसाके तू अपन घरवलाके कह जोगाड़ करै लए। कथी कहलै? पैसा दै लए मने हमरासँ? नहि नहि, घरवला। घरवलाके? तऽ ई हमर घरके पैसा नहि रहतै, तोहर घरके पैसा रहतौ? आँय, मने एते तोहर जबरदस्ती छौ? आँय? मम्मी चल। पापा दुनू। चल ला एम्हर। हूँ, कथी कहलकौ मम्मी पापा? कानै रहै बहुते। अच्छा, कानैत रहै तऽ तू लोर पोछबही, सएह ने? लोर पोछबही? एम्हर सुन, एम्हर सुन ने। हँ। हूँ, सुन एम्हर, लोर पोछै लए जेबही? नहि। आँय? नहि। माय कानै छौ आ मरे हौ जरै छौ से हमरा मतलब नहि छै, बुझलिही? हमरा पैसा चाही, हम नहि जानै छियै। कतऽ? बुझली ना? पैसा नहि है पैसा। नहि छै पैसा? नहि छै पैसा? हमरा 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 कुछ आबै छी? हमरा कुछ आबै छी? ठुस दियौ, आ, ठुस दियौ मुँहमे से पहिले कहू ने। मुँहमे बढ़िआँ से बढ़िआँ से ठुस दियौ ना, से कहू ने पहिले। चल, उठ चल। बेसी मानै छी। आँय? माइयो से बेसी। हमरा माय से बेसी मानै छी? हाँ? से पहिले कहू ने। ले चल, ले चल, बात कर बाप से, बात कर, बात कर बाप से, जे कहै छौ सुन पहिले। ले बात कर। बाप से बात कर लिए। कर लिए तऽ अभी करही ने, हमरा सामने में कर। ले ना मोबाइल पकड़ ले, कर। कानि कानि कऽ कहै रहै पैसा उसा नहि भेलैए, नहि छै पैसा। नहि, हम बात नहि करबै। नहि करबै बात? नहि। हैं? नहि। हमरा मोबाइल दै छी, बात नहि ने करबिही ना? नहि, ओकर दुख दर्द हमरा नहि आओर देखल नहि नहि जाइए। करबी बात की ने? अच्छा, दुख दर्द तोरा नहि देखल जाइ छौ? नहि। आब तो दुख हरन छै, आब तो दुख हरन छै, बुझलिही ने? आब तो दुख हरन छै, आब तो, आब तो दुख हरन छै, आब तो छै। फटरी दाब देबो, आते मारि देबो, बुझलिही? चल, आते मारि देबो बढ़िआँ से। छोड़ि ने तहन नीक हेतौ। एना कऽ जे देबौ ने ऊपरसँ, एना कऽ, एना कऽ, एना कऽ ठुसबौ ने, तकर बाद नीक हेतौ तोरा, बुझलिही ने? बाप अगर भिखमंगा रह, बिलटौआ रह, बड़का घर के सपना कैले देखलको, से कहू ने पहिले। नहि ने देखती? हँ। हमर कोन आँय? गलती है? कहीं बाप के पैसा दै ले तोहर कोन गलती छौ? तू पाइ देलक ने, मोबाइल देलियो हन हाथ पाइ पर। देलक। बात नहि कऽ रहल छै। कहै कि आँय? हम पाइ नहि कतऽ से दियौ। अच्छा। हमरा मारे पीटे है, कहलकै कि मारे पीटे जाना है तना है, तू दुख के झेल, नहि तऽ जहर खा कऽ मरि जाओ। अच्छा, जहर खा कऽ मरि जाओ कहलको हन कि ने? हँ। तऽ मरि जाओ तऽ हमहूँ मटिया तेल आनै छियौ, सलाइ खरनै छियौ एना कऽ कऽ, बुझलिही ने? आ सीधा जाइ छियै, आराम कऽ कऽ राखि दै छियै, बुझली ने? की करै छथिन समधिनी? की करै छै? इलाज करै छी। इलाज करै? इलाज करै छियै। अरे, कोन कुटुम अबै छै आँय? लोक कनिया, ओहो बात के बुझै छै। कुटुम आबै छै। तत निर्लज्जा कहाँ के रे, भिख मंगा बिलटौआ कहाँ के रे। दहेज गछला से देबे ने केला, लाज विचार छेबे ने करो। अरे, हम हिनका सबटा देबनि हम। सब कहिया देबै? गुलदान में? आँय? आ 3 साल बियाह के बाद अरे, बेचारी किया मारै छथिन? बेचारी के, बेचारी के मर बेचारी। हिनका हिनका बेटी नहि छै? हिनका बेटी नहि छै? हमर हमर बेटी कतऽ से? हमर हमरा बेटी बेटी कतऽ कतऽ से? से? एते जबरदस्त लोग देखलियै अपना हन? बेटी कतऽ से? बेटा के हम हिनकर इज्जत करै छियै ना, ई जे छै से कहैके मतलब हमरा ई हमरा इज्जत करै छै। अथी वाला भेलै। एते एते चंडाल। हमरा बिलटौआ कहाँ के रे, कहाँ से मुंह उठा के चलि आयल। चंडाली जकाँ लोक एना आँय? करतै। हम चंडाल छियै? कम से कम बापो के बापू के जे बाप एलै हे, कम से कम हाथ पैर देबै तऽ आ अथी से रहक चाही। शरम छेबे ने करै एकर। बेटी जन्मा लेलक, हमरा कपार पर कथा देलक। अरे, सबके बेटी कहाँ के छै। रहितन? सब आगा पाछा नाही दै छै। आगा पाछा एनाहिते दै छै। आ एके बेटी आँय? चाहथिन जे सबटा मतलब अच्छा। हमरा जगह जखन जखन मुँह से जे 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 गिरेलहुँ से से की नहि की नहि बाप हिनका दारू रखने पीबा लिए। आबियो मुँह महकैया नहि एहने सब बियाह केलहुँ कुल खानदान से हम बुझले नहि रहा तू हमरा चल जा हमे तऽ मरि जे करि जे कुछो भऽ कहै जेतै हमरा बाप कहलक नहि, जहर नहि, खा से कऽ मरि कहि देलहुँ जाए गे। हैं? हम जन्म देलियो हँ एहि दुआरे लऽ लड़ाइ जाउ करै ने तऽ लऽ जाउ ने मारैये ला ने छोड़ि देला हमरा लोक के बेटी बसे खुशी में रहे ससुराल में हम ससुराल में जब हमर पाइ की भेलै पाइ हमर हम हिनका पाइ देबनि हमरा बेटी के कहिया चैन से रहऽ दो कहिया देब चैन से रह दे बेटी के हमरा नहि चाहिए लऽ जाउ अपना जमाना संगे। खराब छै अगर किछु अपना भए संगे गेलै लऽ जाउ बुझलियै ने भए गेलै तऽ हम देह बेच के लेकिन हिनका हम नहि के छोड़बै से बात हमरा बुझि जाउ। हमरा नहि छोड़ब आँय हाँ? हमरा नहि छोड़ब हम खुद नहि छोड़ब बुझलियै ने चल जाउ ओतऽ से चुपचाप नहि तऽ अहूँके झड़ुआ देब से कहि दै छी बुझलियै लऽ जाउ बेटी के जमादारी नहि बनाउ। किया नहि बनब हाँ, बनब नहि समाज के बात आँय? बजाबो समाज के पंचायती पैसा हम पंचायती पैसा के बियाह तहन की? केलियै हम आँय पंचायती पैसा के बियाह हम देखलियै आँय? बाबू। आँय? हम सब कोई बेइज्जत केलिए हिनका हम हिनका बेइज्जती घर वाला केलियै। कहियो हमरा बेइज्जत बेइज्जती करब हमरा बेइज्जती करब उल्टे उल्टे चोरी उल्टे सीधा चोरी हम कहियो आइ तक भीख हिनका मंगा घर वाला खाइ के के- रुपया नहि रहब हिनका घर तऽ वाला कथी लए बेइज्जत जनमेला केलियै ने? नहि ने जनमेता बेटी हमरा घर में नहि ने बियाह केलकै से पहिले कहू ने बेटी छै तऽ आँय? मतलब हम सबटा हिनका बर्दाश्त बेटी केने छै। सहने चाहिए सहने चाहिए ने हाँ? आँय? एहन बेटी के तऽ की कहै छै जबरदस्ती बेटा के पढ़ेलहुँ देखलियै। लिखेलहुँ सबटा केलहुँ अभी हमर बेटा नौकरी जॉब कऽ रहल यऽ फ्रीए मे कोनो उल्टा सीधा नहि करिहे अगर पेट चीर के थोड़े लोग देखै छै कि केहन मने मने कोन घर अच्छा की अहाँ छै से नीक आदमी छै अहाँ से नीक छै चल हमरा से नीक छै। जाओ हमरा दुआर पर से कटली चल जाओ। मुँह उठा कऽ चलि अबै छै तऽ छोड़ा हे, पिटौआ से हम केना हुआ देबै जे मुँह उठा कऽ आबै छै। तोरा पहिला रह तऽ कथी ला हमरा बियाह कर हाँ। दहेज गाज के किया ना दहेज देला हम ई बात थोड़े बुझलियौ जे एक रत्ती थोड़े मोड़े पाइ के दुआरे तोरा थोड़े मोड़े पाइ छै 1 लाख रुपैआ छै थोड़े मोड़े पाइ छै 1 लाख 1 रुपैआ लाख रुपैआ है थोड़े मोड़े पाइ छै तऽ की भए गेलै 1 लाख रुपैआ की भए गेलै तऽ जाउ ने गाममे से लऽ लेब लोक से जाउ ने तऽ से लऽ लेब। आँय? जनमेली कैला हेतौ कैला जनमेली नहि ने जनमेली चल, हट। लाज शरम हेबे और लोग नहि रखने छै अपना बेटी के पैसा। और नहि नहि केओ नहि रखने नहि छै रखने जे छै। गाछे छै से दै छै कहै छै रुसल जमैया करता की धिया छै कोनो उल्टा सुधा सीधा नहि करिहे किछो बुझली ने तू हमरा संगे चल बुझली आ हमरा जेना हैत तेना हम देहो बेच के एहि बेचारी के पाइ दए देबै बुझली ने लेकिन तू नहि उल्टा सीधा करिहे बहुत कष्ट हाँ जाओ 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 लऽ जाओ दोबारा हमरा घर लऽ कऽ नहि आउ।